चश्मा हमरा गिफ्ट में भेटल है, एक आदमी गिफ्ट में दिला है और ई दुबई से अनला है। एहन लेकिन एहन गोलगप्पा कोई नहीं खुआबे है, एहन गुपचुप कोई नहीं खुआबे है। आरो तोरी के ई हमरा सबके जिलेबी दऽ दिया एहिमे सब। क्या लिए खेलाइयो कहले नहीं खाए आइब को मन हो गेल ताहि दुआरे जे छै से नहीं आबि तो गड़बड़ा जेतै। हैया देखियो देखियो एहन आदमी हेबाक चाही जे कहत किछु नहीं खायब। लिट्टी बना हम बलजोरी खोललहुँ अहाँके। हक अपने सामान की सुरक्षा स्वयं करे में हाथ धोबऽ लगबै आ पीछा से कोई पॉकेट मारि लेत ताहि दुआरे लिखल छै। हालांकि ई सब जे पान लगबै छै छोट रहै छै, मधुबनी में जे साइज दै छै मुँह में नहीं अटै छै। पान नहीं नहीं करैत करैत गौरव किछो नहीं छोड़लियै अहाँ। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी मधुबनी कियाकि हमर बुलेटमे लगबैके छै किछु किछु छोट छोट काज छै तो ओ देखायब। बाकी ई चश्मा हमरा गिफ्ट में भेटल है, एक आदमी गिफ्ट में दिला है और ई दुबई से अनला है, पता नहीं तो गिफ्ट वाला छै तो पहिर लेलहुँ। रवि दिन छै और पूर्णतः फ्री छी तो जे काज भऽ पबै छै रवि दिन हम रखने रहलहुँ सबटा बचा कऽ जे रवि दिन कऽ लेबै। तऽ चलू इहो काज करा लेल जाय, मधुबनी जाय पड़तै। देखै छियै कोइ भेट जायत तऽ लऽ कऽ जेबै सङ्गे, असगरे कनि बोर होइ लागै छै तऽ चलल जाय। हमर की रिंग टूटि गेल, हम ई मंगबेने रही इंदौर में गेल रही तऽ एक आदमी गिफ्ट केने रहै, देखियौ एकर टूटि गेल है लेकिन हम एकरा हटेबै नहि कियाकि हमरा ई बहुत पसन्द है। लिया हॉर्न लगबै लए मोटरसाइकिल के आ तू बीच में दुकान खोलि दै छह, ई गलत बात छै। एहन लेकिन एहन गोलगप्पा कोई नहीं खुआबै है, एहन गुपचुप कोई नहीं खुआबै है। 3-4 रुपया कैश नहीं हमरा लग, अहाँ 30-40 हजार तक होइ छै। हमरा 500 के नोट देखला 500 दिन भऽ गेल। नहीं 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 देखाओ, मोन औना जायत हमरा, मोन औना जायत। बाइक के मतलब काज नहीं भेल, मोटरसाइकिल वाला हॉर्न लगबैके रहै और किछु किछु काज रहै से नहीं भेलै कियाकि अखन छै रमजान चलि रहल छै तऽ हुनकर सबके टाइम भऽ गेल रहनि अहाँके रोजा खोलैके, इफ्तारके टाइम भऽ गेल रहनि तऽ सब इफ्तारीमे चलि गेलखिन। तऽ की कऽ सकै छी, कोनो अगिला दिन देखल जेतै। चलू गाँव चलै छी वापस। सूर्यास्त के समय छै साँझ के, देखियौ सूर्य भगवान कते सुन्दर लागि रहल छथिन। नहीं एहने लाल सूरज देख कऽ भोरे भोरे हनुमान जी खा लेने रहथिन जे सूर्यदेव के एहने सूरज के। चलू काज तऽ नहीं भेल, आब पहिले दुर्गा स्थान चलै छी, गप सप हेतै। कनि विशेष सुन्दर देखेता कियाकि गाँव वाला छै ने दृश्य, देखियौ आब विशेष सुन्दर देखाइ देत। छिप गेला बाँस में। गाँव गाँव के रास्ता, गाँव ई छै असली गाँव, देखै छियै शानदार गाँव, पूरा गाँव के रास्ता इएह भेलै, राहरि छै गहूँम छै। हाँ बन्दर ले कुत्ता, देखियौ सब कुत्ता। बन्दर छौ कहाँ रौ, छौ कहाँ बन्दर, कहाँ कहाँ यौ? हाँ हैया छै, हैया हैया। आरो तोरी के मोटरसाइकिल तऽ नहिए ठीक भेल, सोचलहुँ जिलेबी खा लिया। एहन हमर दियादके हाल भऽ गेल छै जे खुशामद करऽ पड़ै छै, भाय चल जिलेबी खाय लए, चल समोसा खाय लए, सब रईसे छै बुझलियै, खाय लए नहि जायत आ नोत आबि जाय तऽ परचट जेना जायत। ऐसे चलू कम से कम कोइ तऽ खुशामद मनलक। हाँ चलू कोइ तऽ हमरा दै लए तैयार भेल आ खा कऽ वीडियो देखऽ देखऽ असगरे असगरे खा लेलहुँ। लिट्टी समोसा जिलेबी गौरव एतऽ आबि कऽ अहाँके मोन भऽ गेल जिलेबी खायके, ओतऽ कहलहुँ खायब तऽ जिलेबी एकटा खुएबे करब आ घर पर तऽ खुशामद कऽ चलू चलू चलू। तऽ ई हमरा सबके जिलेबी दऽ दिअ एहिमे सब। ई जिलेबी अहाँके जहर वाला है, भांग ई भेल बारूद, ई भेल प्लेन ने असला बारूद। दियौ ने दियौ एकदम ठीक। ई सुधा वाला पैकेट में ई तऽ नहि, एकटा भाई और छथि ओ और खतरनाक बनबै छथि, हुनका ई अखन कनि अलसिया गेला। ओ कतऽ गेला यौ? क्या को दऽ दिअ? दियौ ने इनका पहिले दियौ ने, 3-4 टा दियौ। रातिमे भोज छै ताबे तक ई चलतै। तो कहला जे नहि खायब नहि खायब। आ भैया इम्हर हमर देखै छियै क्या लिए खाय लैयो, कहलियै नहि खायब। आबि कऽ मोन भऽ गेलै ताहि दुआरे जे छै से नहि अबितौ तऽ गड़बड़ा जेतै। आ बम बम नहि ने एलै? अरे बम बम देखी ओकरा लए 1 2टा लेने जेबै जी ने, तकर बाद जते सोचने छलै के मिले ला। नहीं नहीं खा लै छी तकर कतऽ खा लो आराम से। हां खा कऽ तकर बाद फोटो कतऽ कुरकुर छै। हम चाय इनके लगबै छी, एक नंबर ग्रेवी छै। हाँ जी किछु दऽ दिअ, कियाकि आब जिलेबी जहियासँ अहाँके खा लेलहुँ 6 दिनसँ तहियासँ हम कतहु आन ठाम नहि जा रहल छी। से दऽ दिअ। भांग वाला नहीं देबै, बिना भांग वाला। नहीं नहीं भांग वाला नहीं भाई। 2 10 4 6 2 8 2 8 2 बस काफी। 5 रुपये जिलेबी पीस न भेलै। कंटिन्यू चलैत रहै, छनाइत रहतै, कोनो दिक्कत नहि। वाला हाल करब, किछु खेलहुँ किछु मोटा बनलहुँ, मोटो बनलहुँ आ खेबो। लिट्टी खेबै हम दोसर दुकानमे, चलू लिट्टी दोसरके नीक लागैए। खेबै दोसर दुकानमे। हे हे बाप रे, बसेमे मारि दैतियै भाई, अहाँ बसवला फेका जैतै। लिट्टी अहाँके हम दोसर दुकान, इएह छै हम बहुत स्वाद ताकैवला आदमी छियै ने। एकेटा लिट्टी खेबै लेकिन दोसर दुकानमे। कतऽ गेलै? और आगा और आगा और आगा। नहीं यौ आगा और आगा। बड लिट्टी ओकर बिकाइ छै यौ, जा दुकाने कर। हँ ई डिमांड छै। लिट्टी खतम खतम छै, देखलियै? अलग अलग दुकान के अलग अलग छै। बम तम नहि खाय। चलू आब तेसर दुकान में जा रहल छी, नहि करब मतलब 2 आबे नहि भेलै, आब तेसर में, आब तेसर दुकान में चलू। मतलब लिट्टियो लए बौआ रहल छी। आब गौरव कहला चलू एकटा तेसर दुकान में चलू। कपिलेश्वर नाथ महादेव मंदिर में छी हमसब, हमर घरे लग छै, ताहि दुआरे आ रवि के भरपूर आनंद लऽ रहल छी। चलू तेसर दुकान में रुकू, लगाओ एहि समय कतहु। भैया 1 टाका लिट्टी चाही 2 ठाम, बस 1 टाका लिट्टी चाही। भेटल यौ, फाइनली भेटल। बौआइत बौआइत इनके लग खायब। ओलक चटनी, आलूके चटनी छै। पहिले हम बच्चामे ओलके बुझिए रहे। भैया हमरा पेपरमे देब, हमरा प्लेटमे नहि देब, हमरा पेपरमे दऽ देब भाई, बाकी अहाँ अपन अन्दर दै दियौ। नहि देबै दोबारा। हाँ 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 भाईजी कहै पहिल बेरमे तऽ कनि दऽ दियौ जे दै छियै से। हैया देखियौ, हाँ लिट्टी पूरा देसी वाला भेटल है। देखियौ एहन आदमी हेबाक चाही जे कहत किछु नहि खायब। लिट्टी वाला हम बलजोरी खोललहुँ अहाँके, यहीँके दुकान नहि तऽ अहाँ तऽ कहबे करै बढ़िआँ छै। सबसँ बढ़िआँ इएह लिट्टी। देखियौ ई भेल देसी अहाँके स्ट्रीट फूड जे कहै छै, इएह भेलै। रोड पर ठाढ़ भऽ कऽ पेपरमे लिट्टी लऽ कऽ खाउ, चाहे कतबो बड़का आदमी भऽ जाउ की भाई, रोड पर लिट्टी लऽ कऽ खाउ। हैया देखियौ ई चटनी अहाँके ओना देखैमे लगै छै बच्चाके जेना पैखाना रहै छै, है कि जा देखियौ भैया ई लगै छै ओहिने धिया पुता सबके नहि चुरका जायत कनि मनि पाथर पैखाना ते नहि लगै छै, लेकिन कोइ गोटा घिन नहि करब, हमरा नहि होइए। अब हम अपने से अपने केना ब्लॉग करिए। पकड़ू एना एना पकड़ि लियौ, नहीं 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 ना एही एंगल पकड़ि लियौ। हाँ बस एही पर भऽ जेतै। चालू कऽ देलियै? हाँ यौ चालुए छै। हाँ हाँ बात ठीक बात छै। आगाँ बनल रहू, एखन गरम बड़ छौ, मुँह पाकि गेल। एहिमे लेडीज सबके घृणा भऽ जेतै जे बात कहि देलियै चटनी वाला। हमरा से कोनो नहि, तैयो हम खाय वाला नहि, लेडीज सबके लड़की सब। हाँ जे करे तऽ छी इएह बक्का, लेकिन एहने लगै छै देख फेंक देने रहता है, हाथ फेंक देते नहि खैते, लेकिन छै ओहने की करबै, देखे में जेहन छै तेहने रहतै। हाथ धोबै लए एबै ओतऽ लिखल छै ग्राहक अपने सामान की सुरक्षा स्वयं करे। मे हाथ धोबऽ लगबै आ पीछा से कोई पॉकेट मारि लेत, ताहि दुआरे लिखल छै पॉकेट कोई नहि मारे। 4टा लिट्टी मोटरियो बान्हि देबै, दऽ दिअ 4टा हमरा। ई आरती दुआरे छै यौ, कथी छै घी, बाबा के जखन हेतनि आरती ताहि लए घमा रहल। चाय देखियौ बस, चाय अपना हम नहीं पीबै छी, लेकिन चाय मोहब्बत छै आधा भारत देश के। आ पाइ कह दिया भैया कटा भेल 48 टका दै छी। ई मोटरी पहिले पीठा पान की करू पान? ठीके छै, जे छै से लगवा। हाँ कथी देनी? अरे भाई खजूर। ईद छै ताहि दुआरे खजूर दऽ देली की? ईद दुआरे खजूर दऽ देलक है। तुलसी के खजूर, तुलसी के खजूर। हालाँकि ई सब जे पान लगबै छै छोट रहै छै, मधुबनी में जे साइज दै छै मुँह में नहि अटै छै, आलोक भैया सब जे लगबै छै। लेकिन इएह बात छै, गाम में ओते पाइ जो मांगतै तऽ एकरा सबके दुकान के शटर खसा देतै, बंद कऽ देतै दुकान। ताहि दुआरे भऽ गेलै लिट्टी पान खाइ लै छी आब। पान नहि नहि करैत करैत गौरव किछो नहि छोड़लियै अहाँ। रुकि जाउ, पाइ दै छियै, पाइ नहि होतै। दूटा मोटरी भेलै जिलेबी के लिट्टी के। आब जा रहल छी घर, आ घर पर अगर सब हेतै नाश्ता कऽ लेने तऽ लिट्टी आ जिलेबी फेका जेतै। लिट्टी आ जिलेबी लऽ एलियै। खैर समोसा पापा पहिले देखियौ हमर घरके ई सिस्टम अहाँके देखबै छी, देखलियै? देखियौ ई हम बनलियै ये, समोसा पहिलेसँ आयल छै। मतलब हम पुछलियै नहि फोन कऽ कऽ एहि लेल, मतलब ओनाहो खाय पियै लए जानल जाइ छै। आ नॉनवेजमे कथी छै राखल एहिमे? देखियौ नॉनवेज मटन वाला वीडियो देखने हेबै मौस वाला के, फेर हुआ है सिस्टम गड़बड़ छै। चलू आब देखै छियै अथीके, खाली खाइ पर हमसब ध्यान देने छी। ओए देखो अहाँके वएह जिलेबी अनलहुँ जे अहाँके खूब पसन्द अइ। खुजि गेल। एकेटा लेबै? एकटामे नहि हैत। जिलेबी अनने रहियै बेसी कऽ, आब जे खायवला छथि से खेता। एकटा हम ओना फेर खा लै छी, हमरा अपने मोन भऽ गेलै, हम अपने खा लै छी। एकटा पान दुआरे मुँह लाल भऽ गेल, खून खसि पड़ल है मुँहमे। एक नंबर जिलेबी बेजोड़। जिलेबी तिलेबी खा लै छी आ डेयरी मिल्क सेहो। देखियौ ई की छै ने, फोकट फंड फ्री सेवा वाला चीज सब स्वाद जे लागत। एना गरीबी वाला डेयरी मिल्क के वैलेंटाइन डे सबमे चलै छै सिल्क फिल्क, बुझलियै? हमरा 300 रुपैआ नहि है, नहि खायब। 500 रुपैआके देखला नोट हमरा 500 दिन भऽ गेल। तऽ ई वीडियोके आब हम एतहि अंत करै छी। और बहुत लोकके शिकायत छलै जे अहाँ बतबै नहि छियै जे वीडियो कखन खत्म करै छियै, तऽ आब हम सब वीडियोमे बतायब जे हम वीडियोके अंत कऽ रहल छी। तऽ समस्त मिथिलावासीके फेरसँ हमर प्रणाम, और मिथिलांचल व्लॉग्सके लाइक फॉलो और सब्सक्राइब करनाइ नहि बिसरबै, और अगिला वीडियो देखनाइ नहि बिसरबै। चलै छी।